नमस्कार, प्रणाम, स्वागत है अहाँ सबके आइ पोलुआ मीट के रेसिपी में। आइ अहाँ सबके हम पोलुआ मीट के केना बनायल जाइ छै, की विधि से हमसब बनेलहुँ हैं, ओकर जे छै से आइ वीडियो अहाँ सबके देखबऽ जा रहल छी। तऽ वीडियो में बनू और पूरा पोलुआ मीट के वीडियो देखू, ठीक छै। वीडियो नीक लागत तऽ लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब चैनल के। तऽ चलू वीडियो में बनै छी बिना देरी के। और फेसबुक पर अगर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। देखियौ ई मसाला छै, एकदम खड़ा मसाला। खड़ा मसाला है। एहिमे की सब देलियै? एहिमे छै अहाँके अदरक, लहसुन, मिर्च, और अहाँके जे छै से और खड़ा मसाला ओहि बगल राखल छै। आ दालचीनी सब सेहो देलियै? नहि, ई सब एखन एखन भूजल जेतै। हँ, एकरा भूजि कऽ देल जेतै ने। इसके भूजि चलू। कऽ। और और ई स्पेशल अपन सबके जे छै पुल अलग से राखल गेल छै। ओ देखायब के बाद। अहाँ सबके ई हमर चेहरा देखऽ लागत कि जे हमरा कोनो सैड फीलिंग भेलै ताहि लऽ कऽ, लेकिन ई चीज नहि छै। एतऽ प्याज काटि कऽ हमर सबके बुरा हाल भेल, ताहि लऽ कऽ हमरा सबके तते हमसब प्याज कटलियै कि चक्कू के धार सब जे छै से मुजरा जाइ छै। तऽ हैया एहिसँ देखियौ भाजी यौ। एहिसँ धारो पिजा लै यौ, छियै। इम्हर आउ, इम्हर आउ, उठे ना, इम्हर आउ। देखियौ, पोलुआ स्पेशल मसाला तैयार भऽ गेल। धार पीछे वाला सेहो रखने छी। हैया हैया। हाँ, देखियौ ई पोलुआ स्पेशल मसाला तैयार भऽ रहल है। हाँ, एहिमे दालचीनी छै, लाल मिर्च छै, इलायची छै, बड़ी इलायची, छोटी इलायची, ठीक छै, केसर देखै छियै, गोल मरीच, हल्का हल्का मतलब धीम आँच पर फ्राई, माने ओकरा भूजि रहल छी। भूजि रहल छै लाल से। पटपटा रहल है। आरो बताओ। बटरफ्लाई। देखियौ ई गोटा गोटा मसाला के जे छै से भूजल जा रहल है और फिर भुजला के ऐसे की बाद होइ छै ने, ओकर जे छै कनि स्वाद जे छै ने, विशेष रूप से आयल, बढ़िआँ से आयल। और एहि मसाला के फेर भुजला के बाद वापस पीसल जात है ना? पीसबै ना? ग्राइंड ओकर तेल तेल तैयार है। और एहिमे जे छै से देख सकै छी तेल जे छै से देखियौ ई गैस पर चालू है, एहि तेल पाकि रहल है। सब आइ देख देख रहल छी पोलुआ मीट बना रहल छी हमसब। पोलुआ मीट के केना बनायल जाइ छै से विधि अहाँ सब देख लिअ। एकर एहिठाम दू आदमी मिल के प्याज काटि रहल छथि। लगभग 1 किलो के ऊपर प्याज काटि चुकल छथि और बुझाय कटता अखन। तेल के आब अखन हाई फ्लेम पर, आ प्याज सब कटि चुकल है तऽ तेल के हाई फ्लेम कऽ कऽ आब एकदम एकदम जल्दी से खदकायल जा रहल है। एहिके बाद वापस एहिमे मसाला, अदरक, मिर्च, लहसुन, टमाटर, ठीक छै, ई सब पीस कऽ जे छै से ग्राइंड एकदम बढ़िआँ एकदम मेही कऽ आब पेस्ट। तेल में अहाँ ओकरा हाँ, पेस्ट फ्राई कऽ रहल छी। हाँ, पेस्ट कऽ कऽ एकदम से हल्का नमक दिअ कनि जे ओकर मतलब अच्छा बनतै, पानि छोड़तै, बढ़िआँ से पाकि जेतै। हाँ, बढ़िआँ से जे छै से बारीक बना लिअ। आगू के जे छै से मसाला आगू के फेर स्टेप अहाँके देखा। पोलुआ मीट के की खासियत मानि लिअ पूछता केओ? हाँ। पोलुआ एकर चमड़ा छै लागल। बुझलियै एकटा एकर खासियत छै सॉफ्ट रहै एकदम। सॉफ्ट रहै छै ऊपरका मतलब मानि लिअ कि मानि लिअ 80 वर्ष से बूढ़ भऽ गेलखिन सपोज करियौ। ऊपरका स्किन जे छै हाँ, एकदम soft। से वएह रहै छै, ओकर सॉफ्ट छै, ओकर रुइयां हटा देल गेल जी छै। जी, गरम पानि से ओकरा हटा देल। खाय में बहुत मोलायम भेलै। बहुत मुलायम मानि लिअ और ओरिजिनल खस्सी के मीट छै। एकदम। एहिमे सबसे बड़का खुशी एक बात पता है अहाँके, जेना मानि लिअ कतहु जेबै लाबो, मानि लिअ रातिमे 8 बजे गेलहुँ, एहिमे एके गो चीज छै अहाँके कोनो दोसर चीज बकरी या पाठी नहि भेटत, स्पेशल मानि लिअ खाली स्पेशल खस्सी भेटत। खस्सी भेटत एहिमे। ई सबसे बड़का बात उपलब्धि छै। तऽ मानि लिअ जिनका किनको लेबाक हुए तऽ संपर्क करब हमरासँ, ठीक छै? कलवाही कॉन्टैक्ट नंबर दऽ देब। हाँ। से एक बेर एक पानि से चुस्ता धोल जा देखबै, धोल चुस्ता देखबै। धोल जा रहल है। देखियौ चुस्ता, चुस्ता भेल। एकरा चुस्ता कहै छै। देखियौ चुस्ता कतेक मैथिली में एकरा चुस्ता कहल जाइ छै। प्याज सब आब देखियौ कट कट जहन कटि गेल छलै तकर बाद जे छै से एकरा मसाला जहन पाकि गेल एहिमे प्याज देलियै। प्याज देलाके बाद जे छै से हल्का आँच कनि कम कऽ देलियै, ठीक छै? आँच कम केला बाद नमक कनि दऽ देलियै। नमक देबै तऽ प्याज पानि छोड़तै, ओहि पानिसँ जे छै से प्याजके भुजबै। प्याज आ प्याज हल्का जखन भुजा जेतै तखन मिर्च देबै। ब्राउन कलर के भऽ जेतै प्याज, तखन जे छै से मीट मटन देबै। मटन देलाके बाद टमाटर हल्का दऽ कऽ ई एखन 10 मिनट। इम्हर देखियौ छोट छोट पीस भऽ रहल छै, जे जेना बड़का भऽ गेल छै छोट कऽ रहल छै। अच्छा, एकटा चीज बताउ जे ई प्याज के क्वांटिटी कते छै एखन? मानि लिअ मटन 3 केजी छै, ठीक हाँ, छै? ठीक छै। मटन 3 केजी है तऽ प्याज जे छै से अहाँके 1.5 किलो छै। 1.5 किलो? हाँ, 1.5 किलो से माने कनि कम। ओकर आधा क्वांटिटी दै छै ने? हाँ, किछु कमे मात्रा छै 1.5 किलो से। आब एहिमे जे छै से मीट मटन पड़ि चुकल है। आब देखियौ एकरा आब भूजल जेतै। बढ़िया से भूजल जाय। एकर जे छै से मध्यम आँच मे, मध्यम आँच है। देखियौ आँच के फ्लेम देखियौ कतेक लो छै और एहि हिसाब से एकरा अखन आधा घंटा तक भूजल जाय। नहि नहि, कम से कम पौन घंटा। पौन घंटा, पौन घंटा तक एकरा जे छै से इएह फ्लेम में हाँ, चलतै। एकरा चलते बीच बीच भड़कते में पूरा। कनि बीच में डालि कऽ नमक दऽ देलियै, फेर हल्का नहि, 3 मिनट दै छियै। एक बेर सबसे पहिले लहसुन सब मसाला में फिर एकर प्याज तखन देलियै, हाँ। फेर अखन देलियै। आब एकर बाद किछु 20 मिनट के बाद टमाटर सेहो धऽ देबै। लगभग अखन ई आब आधा घंटा भऽ चुकल। देखियौ आधा घंटा के बाद एहन अखन पकल है। अखन 15-20 मिनट और एकरा जे छै से इएह फ्लेम में रह देबाक छै। आब 40 मिनट भऽ चुकल छै। 40 मिनट के बाद देखियौ मीट जे बीच केना केना देखियौ, देखियौ एकदम हल्का ना एक कर दियौ, सीधा कर दियौ, देखियौ। एक सेकंड, हाँ। देखियौ 40 मिनट के बाद मीट के निकाल दियौ, मीट के अपन कलर धऽ लेलकै, मीट एकदम सीध भऽ गेल छै, मतलब। अच्छा। आब एकर मसाला जे मिलेने छै से मसाला दे ठीक छै, रुकू। पोलुआ मीट संगे देखियौ ई कथी कथी छै। ई चुकुंदर छै, चुकुंदर के संगे टमाटर, गाजर, खीरा, प्याज आ साथ में नेबो भी है। आ देखियौ टमाटर, नेबो और एहि के साथ यदि किनको ज्यादा, हाँ, यदि किनको ज्यादा तीखा चाही तऽ हरियरका मिरचाई भी यूज कऽ सकै छी। और ई चटनी ओना कथी सबके बनल है? चटनी बनल है पुदीना पात अइ, धनिया पत्ता अछि, नारियल अछि, तकर बाद अहाँके मूंगफली अछि। वाह वाह! आदि अछि, टमाटर अछि, हरी मिर्च अछि, अथी के हमर स्पेशल मसाला सेहो अछि। स्पेशल मसाला सेहो पड़ल है, मतलब साबुत मसाला। ओ हम नहि बता सकै छी, हमर स्पेशल है। और जैसे से देखियो चटनी तैयार है, एकदम जबरदस्त चटनी। चटनी के खुशबू और एतेक घी जबरदस्त है, पूरा घर जैसे गमगागम कर रहल है। मीट में देखियो मसाला जैसे से देखियो अपने आप कलर छोड़ रहल है आप धीरे धीरे। देखियौ एकदम मीट पूरी तरह से पाकि चुकल है, आब एकदम सिद्ध भ गेल है लगभग। देखियौ, निकाल ऊपर देखाउ। देखाउ। देखियौ। वाह! देखियौ लहसुन। खुशबू तऽ एकदम लहसुन देखियौ कते ई सुन्दर। गोटा लहसुन है। अहाँ देख सकै छी कि शानदार ई पोलुआ मीट बनि रहल है। देखियौ ई फाइनल मीट कंप्लीट भऽ चुकल है और अहाँ सब ई ग्रेवी देख सकै छियै की शानदार छै। रहल छथि। आब जे छै से अहाँके चावल सब निकलि चुकल छै। ई सलाद छलै, ई चटनी छलै, ई चावल, ई सलाद और संगे आब जे छै से मटन जे छै से आब निकालि रहल छै। देखियौ पीस देखियौ कते बारीक पीस देखियौ। वाह वाह, जबरदस्त! ए खुशबू से तऽ एकदम हिला देने छियै अहाँ। हो देखियौ पानि भरेला। जबरदस्त बनल है। कनि कको पीस। आखिरकार हमसब भोजन करऽ के स्टेज में पहुंच चुकल छी। तऽ अहाँ सबके ई पोलुआ मीट के रेसिपी केहन लागल, कमेंट में जरूर बतायब। अहाँ सब अगर हमर चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ लेब। तऽ फेर मिलै छी अगला वीडियो में, तब तक ले जय मिथिला, जय मैथिली।